बाप अखनी तक नहि एलैया। एहि बुढ़िया कुथै पादै तऽ अलगे रहै छै। की जाने बूढ़मे कथी शौक लागल छै बच्चा पैदा करैके। मैयो कनियो टा शरमो नहि आबै छै बुढ़ियाके। कहलहुँ कि हमरा भूखसँ लगैया कि ई पेटमे है जे छै से एकदम छलमल छलमल करै छै, किछु खाइ लए हमरा तू पर दऽ। माँ ये ई बतबू तऽ मतलब कि बूढ़मे बूढ़ भेष लागल यऽ आँय? ई जे की कहब, ई की कहै छै, ई समय रहै छै पैदा करैके, हमरा आरके समय छै। ई कथी भरि घर बेटा पुतोह यऽ आ तब जे मतलब अखनी तक लाइन लगेने छियै, ई कथी तमाशा? ई बात तऽ हमहूँ नहि जानै छियै, पता नहि केना हमरा पेटमे बच्चा भऽ जाइ छै। मतलब कि ई बतबू, अहाँके पते नहि चलैया केना बच्चा भए जाइ छै? आँय, कनि बुढ़बा के कहबै कंट्रोल करै लए, अहाँ कंट्रोलमे रहबै कि जवानी के प्यार घुटुर घुटुर अखनी तक चलते यऽ। कनिया केना कहै छै, हमरा लाज लगैया, लोक सुनते तऽ की? जब लाज लगैया तऽ ई कथी लए उगा लै छियै? आँय, तब लाज नहि लागैया? कनिया, अहाँके ससुरके तऽ हम समझाबै छियै जे आब बेटा पुतोह भेल, बेटी जमाए भेल, आ बात समझू तऽ नहि समझै छै। कहलहुँ कि जे कहलियै ऑपरेशन करवा देला तऽ कहलखिन कि जे हमरा खानदानमे ऑपरेशन नहि धारै छै। आब की करबै? एते सरकार सुविधा देलकै कथी कथी देने छै, आब केना खोलि कऽ कहब एगो एगो बात से नहि समझै छियै अहाँ? मोबाइल बड़का चलबै छियै, नहि जानै छियै? कनिया, मोबाइल कंट्रोलमे करू ने। मोबाइल के बात हमरा डर लगैया, केना ऑपरेशन करा, हमर घरवाला कहलकै खानदान में नहि धारे। मतलब कि ई बतबू, खानदान में नहि धारे छै तऽ एगो एट एगो पेट एगो बापो ओकरा छै। ओकरा की बात करै छै, ओकरा तऽ लाजे नहि छै। अखनी जे आबै रहियै हम ओतऽ गोबर फेंक के गोबर में से, हँ ये छोटकी, से ओ जे ओकर माय छै ने, छोटिया के माय, की कहै छै, हे अहाँके लाज नहि होइए? अहाँके सासके भरि पेट बच्चा है। आब कहू हम की करी, हमरा रोड कोइ चलै लए नहि दै छै। सुनू, ये अहाँके कनियो शरम आबैए? हम जानै छी दीदी, ई गप कहलकै तऽ हमर माथा ओते घुरि गेलै, दाँत हम कीच कऽ तऽ एना। सुनू ने, जो शौक रहै छै पैदा करैके बच्चा हमरा आरके, से सब शौक पर ई पानि जवानी में खेलाड़ी करै छै, बुढ़ारी में घिढारी करै छै कि जवानी में? दुनू दियादी के ठोला मारल भऽ गेल। अहाँके भूख लागल यऽ? कहै छै भूख की लागल यऽ तऽ जेना ई पेट में के बच्चा धऽ दैया ने बुढ़वा, तहिना कहियो पेट में के खाइयो नहि देतै बना श्याम बना। बहू के राजी आ तऽ की करतै पाजी गाँव के आ समाज बाप के? रे। कहै छै हाथी चललै बाजार आ कुत्ता सब भुकले हजार। हाँ। कनिया, आब तऽ जे भेलै हमरा नहि से माइये, हम लोग के मुंह से सुनने छियै, गई मैं। एगो बच्चा पैदा करे में उ मतलब कि दुनिया के मतलब कि दुनिया घुमि जाइ छै, पूरा इंडिया घुमि जाइ छै, आ अहाँ ई पैदा करे में नीक लागैया बच्चा? गई मैं। कनिया, बुढ़ारी ई बात की करै जे अहाँ छै, कहै समझ नहि छियै लागै छै। से देखियौ, पेटमे छै तभी कष्ट छै, आ भऽ जाइ छै तब नहि पता चलै छै जे बाल बच्चा हमरा भेलै। गई मतलब कि अहाँके बच्चाके अथी की कहै छै, हेम टेम तेल काजल मतलब बहुत कुछ है जे बच्चा के। कहलू कि अगर अहाँके अहींके बच्चे बच्चा जन्माबैके मन रहै तऽ बेटा पुतोह कथी लए बियाह करलियै? कनिया। जिंदगी भर बच्चे जन्मैतियै, बेटा पुतोह नहि करतियै। ई तऽ जे छै से भगवान के मर्जी छै, परंपरा के छै। ई अहाँ की कहै हँ, समारू गुड़िया के। ए छोटकी, खाय लऽ के बनबू जल्दी जल्दी। कहलहुँ के खाय आगि लागल छै। तऽ एक गिलास ग्लूकोचे दिअ जे कनि हम ठंडा ले। देखै छियै छलमल छलमल पेटमे होइ छै आ लगैया पेटमे की जेना लौंगिया मरचाइ खा लेलहुँ तोरा मैया के मैया, हमरा हेलो लगैया सुनू पेटमे तऽ छड़बड़ ई छड़बड़। जे अखनी पैदा हेतै आ तब ओ की सोचतै, हमर माय बूढ़ भए गेलैया, हमर बाप बूढ़ भए गेलैया, बापके बाप ने कहतै दादा हमर छियै? आँय कनिया, भऽ जेतै ने, ओ इएह महीना छै, भऽ जेतै ने। हाँ, भऽ जेतै। तऽ आब नहि जे छै ई जे बुढ़िया, ई बुढ़िया जे कहैया कि से हमरा ग्लूकोज घोरि कऽ दिअ, बुढ़वा के बोला कऽ लाबू ने, करि कऽ दे। है ना, सुनू तऽ कहै छै मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा हाँ। दुनिया काजी। तऽ जकरा ताना मारै छै जब तकरा। बच्चा लोड कर बुढ़वा लोड करैया तऽ बुढ़वा के कहियो कि हेम टेम सब कुछ करे। कनिया। कनिया, छोटकी देखियो एकरा अरे सम्हारू। सुन। नहि हे दीदी, हमरा बस के बात नहि, अहाँ अपन चाहे सम्हारू। छौड़ा होय, छौड़ा हेतै तऽ अहाँके दियोर हैत आ छौड़ी हेतै तऽ अहाँके ननैद हैत, आ धूमधामसँ छठियार मनेबै। आ सुनू ने, हेतै तऽ धूमधाम से बजर खसा दिए, छठियार मना दिए। ई बतबू तऽ एते जे भरि घर के जन्मैने छियै, बियाह करैमे एते मुट्ठा रुपया के खर्चा करत? आइ हमरा आरके बाल बच्चा के लिए सोचबै कि अहाँके बाल बच्चा के लिए कनिया, सोचबै? जब ऊपर वाला दै छथिन तऽ केकरो कहै छै कि बोरे बोरे नून आ केकरो रोटियो पर नहि नून। कोइ एगो जे छै से एगो बच्चा बिना तरसै छै जे ओकरा बझनिया नामे रहै छै, आ हमरा देखै छियै तते ने सोरे के सोरे सुनू पूरल ने, जाइ छै तऽ की ओ करबै? बात ठीक छै, ऊपर वाला दै छै तऽ छप्पर फाड़ि कऽ देने छै। एकर मतलब ई नहि जे बस लाइन लगेलियै तऽ लगैने छियै, लगैने दीदी, छियै। ई की कहै छै ऊपर वाला दै छै छप्पर फाड़ि कऽ? ई ने कहै छै हम अपन शौक सुआद ताकै छी, बुढ़ारी में शौक सुआद ताकै कनि चाय छी। दिअ तऽ बना तऽ दीपले देव सकले रह की मतलब बुढ़बा बुढ़िया कते गरमायल औकतायल रहै छै जे गे मतलब माय, लाइन पर लाइन लगेने लोक रहै छै की कहै छै या लोक सोचै कहै छै कि लोक कहै छै पता यऽ की की? कहै छै हिस्टीरिया छै बुढ़बा बुढ़िया के लोक कहबे ने बुझलियै? करता अखनी जानै छी दीदी हमरा तऽ मन रहते जहर खा के मरि एगो जे जाए एगो चौरी वाली के यै। घर वाला यऽ बुढ़बा नहि सुनै से छियै दुनू टा अलग अलग सुतै छै वएह तऽ कहियो ने आ अखनी एकरा उमर देखियौ। छै ने लाला ना रे की ना करैया आंगनमा माय यै, हरिला एना सुनू तऽ। जनमल से के यो नटुआ नचा गीतो गाबैके ढंग नहि छै। एना सुनू ने नटवा नचेबै ई बतबू अखनी एहिठिना दूगो बेटा बेटा पुतोह यऽ एकटा सुतैया अगनामे आ एकटा घर यऽ ओ सुतैया घरमे हाँ। आ अहाँ जे की करने छियै ओ घरमे सुतै रहै तऽ ओ घरोमे सब भगा दै छियै अपना बुढ़बा बुढ़िया हाँ। कुंडी लगा कऽ सुति रहै सुति छियै रहै छियै। साँझे माय गे, कुंडी लगा दै छियै हम दुनू प्राणी छी अखन सोहागिन आँय हाँ, करू तऽ हम सोहागिन, दुनू प्राणी आ छै से कतऽ जाइ आइ छियै, तक बाप जे रे, छै से सम्हालू अहाँ। आइ तक हम दुनू प्राणी कनिया अलग नहि सुतलियै हन तऽ केना हम अलग रहबै अलग नहि सुतलियै जरे मे सुतू कंट्रोल करू ने बड़ा गजब छै कोइ दुआर पुते ध्यान नहि दै अहाँ बोलै छी तऽ हमरे शरम होइ छै कनिया कनिया ये पेटू खीर बना दिअ ने आइ खीर आ पूरी खाइके मन होइए जर खा के मर नहि चाहैया एहन गप क्या बोलै छी देख बौआ तोरा कनिया के केना कहै छौ कि खीर आ पूरी बना देलक गुलगुल्ला आ से देखी केना गारि दै छौ सुनी तऽ नहि ओते जोर से नहि झमार रे चकठबा ई से काम एहि उमर मे कही तऽ नीक छै आब आ देखिए बेटा भए गेलो बेटा केस उड़ि गेलो दाढ़ी पाकि गेलो तैयो तोरा के समझमे नहि आबै छौ अरे तू केहन भऽ गेलै रे के ले तू बेटा भऽ के एहन बात बजबही रे ओते बाल बच्चा छौ आब कते लबी तू ओहि दुआरे देखी बौआ नहि बाज हम अङ्गनासँ कतहु नहि जाइ छी नीके नीके हमरा बाल बच्चा तू होइ छै अङ्गना- तकर बाद हम अपन जेबै ओ टोला मोहल्ला ओहिना धछिया मौगी सब जे छै से जरै छै कतेक पुतोहुके बाल बच्चा नहि भेलै कतेक जे छै मौगी बझनिया छै कतेक बेटीके नहि भेलै जनमल बा डाही से ओनाहि जरैत रहतै नहि भेलै छोड़ ना तोरा भेलै तऽ की तोरा दू चारि टा कंट्रोल करना चाही कहते एते कि की करबही तते ने तू जमीनो बजबै जथा छौ जे हँ एक टुकड़ी रे बस दए देबी ओकरा रे बौआ अपने जे छै से केनाहु नीके सुखे पला गेलै ने तऽ कतहु कमैते खैते कतहु खोपड़ियो बना कऽ रहतै ससुरार आर के सबटा हमर सोझने रे कहलक तब भैया भेल गोदी मे भैया भेल तोरा गोदी कहलियौ मे रे तू की बात ससुरारिमे नहि बजिहे तऽ कहला नो दऽ हे अयबही की? भगवान हेतै तऽ जानबे ने करतै तऽ एक काम कर रे बौआ हमे जब बोलली जाइए ससुरारि गेलै मे, ने, पुतोहु से तऽ बोलली। ससुरारि कहिए की जे आइ जे हमरा जे छै से चाहे भाय होइ चाहे बहिन होइ तऽ धूमधामसँ छठिहार बना देतै कहियो की हेतै तऽ बासमतीके चाउर मंगा लिहे आ अखन जे छै से कहि देबै तोरा हम परवल के चोर मंगा देबो लेकिन कम से कम ऐसे चीज के आप कनिटा हटा के राख ले नीक लागै छै हमरा को छै ओ सब चीज करे के हमरा एहन कंट्रोल में छै तोरा चकठवा नहि बा एतऽ तोहर बहु ने ने भिनसर से ग्लूकोज ने चाय देलक ने एक रत्ती दूध देलक हन ने खाय लए देलक हन आ हमरा आइ कनिया ये तो कहै छी माँ ऐसे बखिन कंट्रोल रह तऽ कनिया ये तऽ फनिया ये आइ काल्हि के मुख कोनो जल्दी सोचते जल्दी जल्दी करू बाप रे देवर जी की कहम भाग तोरी के काम आर मार सब कुछ घिनै भाग तोरी। बाप रे गिनै ए बुझलियै कनिया ये किछो बनल खाय लगी केन दिया ने आब अहाँके छै खैले ने। यऽ कुछ कि बनल यऽ जनमैने ने। यऽ बस दुइये टा काम अरे। यऽ देखी तऽ की सब मुगी कहै छै कनिया ये आज सुनू हमरा ने देवर जी कहै छी कि घास भूसा लए जाइत रहै छियै ने सैटा मौगी छोरी सब उल्हाना ताना मारैत देखी रहै छै देखी बुझलियै देखी तऽ की कही आब कह कते लाज होइ छै ने हमरा एते लाज होइ छै ने की करबै हम लोग कहै कए छियौ। गो से झगड़ा कर लेलियै बुढ़िया के चक्कर में बुझलियै धोछा के बेटी के समझे के चाही जे दुखे दैया अगर कोई जे ओल्हने दैया कुछो दैया तो ओइसे की हेतै की होइ छै एने बहुत सुनू कुछ कहै होइ छी। छै लेकिन कनिया, सुनू। लेकिन तू अपना हमरा आप के पुतहु नहि नहि ठीक रह उठू कहलहुँ उठू सुनू ने। पसरि जाइ छियै कतौ सुनू ने कहलहुँ कि हमरा मड़ुआके रोटी आ मड़ुआ माछ खाइके मोन होइया केनी जाउ ने आइ पेठिया लगलै कहियो ने छोड़ाके ला देतै आ केनी मड़ुआ रोटी आटा तऽ अहाँ जे घरेमे छै बेटा के सजा में बजै छियै कनियो लाज दीदी। खाइके मोन होइया दीदी मतलब कि ई बतबू है ना सुनू ने खिया देब सब कुछ कर देब लेकिन ई जे करै हाय, छै कंट्रोल करू एहन सुनबे बात ने करै छै अहाँ। कथी बेटा के फैशन छै दालि भात चटनी आ माय के फैशन अलग छै अपना के फैशन की हँ, रहतै मौगियो सब माय के अपना फैशन छै अफसाना की से मानै छै। खीर बना दिअ खन की कहै छै चाय बना दिअ ग्लूकोज घोर के दिअ खीर बना दिअ और की कहै छै आब मड़ुआ मड़ुआ रोटी आ मे रोटी माछ खाय के चाही। मन करै छै छी देखै छी मैं दुनू मौगियो हमरा झाड़ै छै बौआ पर के बेटी छी उ नहि समझतै एना अहाँके तऽ देवर जी के बेटी छी पुतहु तऽ तोरे छियौ आ तू तऽ कोठी के जन्मल देवर जी सुनै नहि छै आ ने सुनू ने हँ ई बतबू अहाँके माय छियै अहाँ नहि समझाबै छियै अरे हम समझेबै माइए जकाँ नहि केना समझेबै अहाँके नहि कहै छियै हमरा कहै हम छियै की कहबै हमरा आरके तऽ बाते नहि सुनैया बुझा जाउ ने लाज नहि जाउ जाउ दुआरि पर बाप रे बाप दुनू मुगी हमरा नोचि लेतै आब की भए गेल देखियौ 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 जाउ दुआरि पर बाप जाउ रे बाप बेटा भागि गेलै लाज से ये कनिया एना नाटक किया करैत रहै छियै कखनो का पेरू में टीस मारैया आ लगैया डाँड़ जे छै से फाटि जायत बच्चा हे वाला छै तऽ लाइट टांग नहि फेकतै कनिया ये कहलहुँ कि जे किछो जे छै से अहाँके बाप जे रातिमे कथी आनलकै रहए समधि चलि गेलखिन मिठाई रसगुल्ला आर लऽ लेकिन दिअ ने मतलब खा कि ले। अहाँ बुढ़ारी में एते भुला छै ने कि इहो पता नहि छै केकर बाप लए कोन चीज लए के ले आ ओहि पर खाय पर मन केहन छै ये। कनि दिअ ने कनिया की हमर खाय लए बनेलियै हमरा जल्दी दीदी के दीदी के बाबूजी आरे ने लाश से दुआरे पर से घुरि गेलै कहलक हम नहि जेबो अंगना अहाँ, समधि आयल रहथिन समझी रे आनंद ई बतबू तऽ अहाँ जे बुढ़ारी में फलाहारी करबै माइक में ई आ, कनिया, ई, बाप रे बाप। हट, कनिया, ई, ई, बाप रे, ई, ई, कनिया, ई, ऐ, बुढ़ा केना कहू, लोक करलकै या? कनिया कखनो कखनो जे छै से झोंक आबैया लगैया कि जे एकदम झोंक आबैया ने सुनू तऽ लोक के कलेजा फाड़ि दैया झोंक आबैया हमर बाबूजी शरम से नहि लेथिन ऊपर में बुझलियै जन बुढ़वा के बोलाबू ने अखनी बुढ़वा नहि आबैया कहलहुँ कनिया की कनि जान एक दियादनी ससुर के कनि बोले एना ससुर के ई बतबू बुढ़वा के खाली शौक रहैया शौक हाँ। मटबै के जिसम के आ बच्चा दै के डालै के बीज हाँ। बुनै के आ ओकरा कटैया के करतै के बात भऽ जाइ छै माय गै कटैया करै ले जे माय कटैया गै आ की भए गेलै? आ माय गै आ माय गै आइ की भेल? की भेल? कनिया ये कनिया ये आ अब हे यै, सुनू छौंकी हमरा तऽ नहि पता छै।